भरि साल, भरि साल के नामे बिरिया के तरकारी, बिरिया के तरकारी, आलू बिरिया, आलू बिरिया। मचोरुआ मन जरा के धो देने हमरा। ए करिए। कोबी में पानि बगैर टटाइ छै कोबी, बुझलिया? देखियो ए साथे जनकपुर वाली ए बथुआ के साग, आलू के चटनी आ मरचाई के तरुआ आ गरम गरम भात, बाप रे बाप, जी से तऽ हर। अच्छा, नहीं करबी बथुआ, करबे नहीं करबी बथुआ तथुआ के साग। कई दिना से कहै छियै, एक महीना भऽ गेलै, कोनो न पबनी तिहार में कथी हे, आइ रवि है माछ नहीं खो, आइ सोम है माछ नहीं खो, आइ मंगल है नहीं खो। सब दिन एकरा दिन फेराइत रही कहियो। सब दिन भरि साल ई बिरवा बन के तरकारी, बिरिया के तरकारी, बिरिया बनवा ले है आ भरि साल उहे तरकारी चलती, आलू बिरिया, आलू बिरिया, आलू बिरिया। डॉक्टर अहाँके कहला आयरन खिबै ला, आयरन ओहिमे कहै छै मुलका आयरन होइ छै, जते ई खाइ छै तते आयरन होइ छै, बच्चा जे छै से ओहिमे पोसाइ छै। हम नहीं खाइब आयरन युक्त खाना, बुझलियै? हमरा माछ लाब दू, कहि दै छी अखन ते। तऽ खा ले पेरवा के दाना। माछ लाबऽ जेबै कि अहाँ नहि? हाँ, छाने ले जाइ छै, पैसो होना चाही ना। माछ लाबऽ जाउ अभी, ई लऽ कऽ कतऽ चलली फेर खेत लऽ? ए, बाड़ी कटाइ छै। नहि पटतै बाड़ी। देखू, अगारे कहि दै छी हम, बाड़ी झाड़ी सब छोड़ू आ ई हरियर साग सब्जी ने सबके उखाड़ पखाड़ दे बाड़ी में जा कखने हम हैं। यह दोसर गोड़ा कनिया के देखैत रहै छै हरियर का साग सब्जी ला। हम नहीं खेबै, हम माछ लगे आओ। आइ कई दिना से कहै छी नहीं लाबै छी के, आइ देख नहीं लबी ना माछ। देखियो। सब काम- गप ये। कथी कहिए? माछ लगे आओ, जाओ। वही जेना लगै छै अथी के रह आम के गाछी। हाँ, बड़ मोटायल छली यऽ, एहि बीच में तऽ आर सूखि गेलै। हम जनकपुर से जे आयल रहियै, कते मोटायल रहियै। बथुआ के साग, आलू के चोखा, बाप रे, कहै छी जनक बोल, हमरा तऽ मन रहिए घैचिए ली। तू खाइए, तोरे ला कह देबो, लेकिन हम नहीं, हमरा ला माछ लाग जो। अच्छा, पैसा छै अखनी माछ में आग जाय काल। अच्छा, या धान है, धान बेच लो दुकान में जाकर, पाल वाला के दे देती, पैसा लेके माछ ला आबो। एते एते बोरे बोरे धान कोन काम के? ने कहे कि पेट में दुख आ देह में सुख। पेट में रंग बिरंग के चीज खेबे ना करती आ धान मोटे मोटे बोरे बोरे धरते कोठली में। घर वाला के जे समस्या रहे छै आ उ घर वाली जे ओकर नहि बुझै छै तऽ ओकरा अर्धांगिनी नहि कहै छै। हाँ, आ घर वाली के बात जे घर वाला नहीं बुझे छै तऽ ओकरो अर्धांगिनी अथवा छै पति नहीं कहल जाइ छै, आफती कहल जाइ छै। हाँ, तऽ पति नहि कहबी तऽ ससुरे कह। तऽ कही नाम के चीज नहीं हो। पति नहि कहल जाइ छै एनो। एक रत्ती ने एकरा बुद्धि नाम के चीज है मुंह में। कथी बजली नहीं बजली, मुंह में ब्रेक नहीं होते, जब फेविक्विक ला के चिपका देबो। जो जेना माने जो तेना कर जो। माछ लगा के जो, माछ लगा के जो, लगा के जो। ए, पैसा लाया? नहीं पैसा, जाओ। ई बलिया जाए पहने ना, ई बलिया, ई बलिया बेच लेती आ माछ लगा दी, जाओ। हाँ, बलिया बेच लेब की? हे, जाओ ने, कते भाषण कर छिया? एकरा देख जो ना तामस लहर जाइए। तोरा से बात करना ये हमरा नहीं रे, चुपचाप हम कॉल ला के तो हमरा से बात नहीं करू, काम करू, माछ लगे आओ। माछ लगे कोन लछतर में जन्मल ले क्या गेली? आ घर में कत घुसिया गेलियै ये? अच्छा, अथी आरू ने पिनबा बजा। यार। चौके पर जेबा। हाँ, जाओ, निकलो, जा जा, निकलो। और किछो लेता? ना कुछ लेबे, जाओ जल्दी। माछ ले ले, बस सरसों ले ले, माछ मसाला, मसाला। सरसों। हाँ, आ नहीं लेबो को ना माछ, माछ जे नहीं लकैते ना त आ एकरा घर में एकरा हमारे चूल्ही जरा नहीं देबी आई हम। हमर अथी लाना। हाँ, कथी? यह पिन्ना जेबा, एकटा नोंगी कोना छै? हाँ, ये पहन के जाओ। है यहाँ पहिर के जे लोगो की कहती। बड़ निमन है, पहन लो। अपन रहते ना। हे भगवान, ये फट फटल का वाला है। ला ना। जाओ होने, वो है निमन लग छै। ई नीचा करू, खाली नीचा करू ई पहिन के। और समझ ले छै ठीक। नहीं, ये बकले है मचोरवा, बकले है। तब कहत रही कि घर वाली फिट फटा, घर वाला सुरक्षा। जाओ जल्दी। अथी ला, चप्पल ला ना। वाह, चप्पल कोना में पहन लो, जाओ। हेबे ला ना। चोरवा के सब चीज हम आनि कऽ दिली। माछ खेबही तू आ देते के तोहर बाप? हैं? बाप के नहीं दे बाप तोहर के नाम चुट्टी पर छौ। फेर से हमरा वाला जो लोगो की कहते? बार निमान। हमर वाला की भेलै से? अहाँ वाला लऽ गेली के केनी के धिया पुता चोरा के लऽ गेली जो। कथी कथी कहलियै? माछ लऽ लेब आ सरसों लऽ लेब। सरसों घर में छै ना? नहीं, सरसों तोरी है। तो तोड़िए पीस के दिए ना। पैसा 100 टका छै, हरदम तुरंत बेजते करे मन रही। जल्दी लगाओ कथी जाय चुरुआ टुनकी वाला बजर खसुआ सब दिन साग खा खा कऽ हमर दिमाग खा गेल है। आइ माछ नहि लऽ कऽ अबू ने पहिले कते ए, एकटा यार, कहल- घूर गेलियै ये। ए, एकटा चीज कहै लए बिसरि गेलियौ। कथी? तू देखलुक छी बुझली? हाँ। कोई अगल बगल में कोई आबो नहीं अंगना, थोड़ा सा आवाज रही तोहर मजाक कर रही तोरा संग, हमरा नहीं नीक लगैत रही। ये कोई नहीं अंगना में अथी चुरुआ कहि के भागे से। हम हमरा जाइ के छै एको रत्ती विश्वास नहीं हबै अहाँ के। आ जाइ छै लक्ष्मण रेखा हम तानि देबो से कहि देलियौ। कोई नहीं आते अंगना में, एगो मूसो नहीं आते, जाओ ना। हमरा टुनकी वाला के कते ही अंधे भी अथी भी के है, केकरा एकरो से विश्वास नहीं हमरा अरे पर। से कहि देलियौ तऽ यार। ये कोई नहीं आते, जाओ ना। मन जरा के धो देलक। कते ही अथी है के, बाप रे बाप। से यौ। ये। जीजाजी गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू। ये वहाँ बाप रे बाप, कते दिन के बाद एलियै के। फुर्सत होइ छै, कामे सँ छुट्टी नहि छै, हरदम जे छै एना से ओना घुमैत फिरैत तबाह रहै छियै, पर पंचायती करैत करैत हम बैसू तबाह एहि छी। पर। और सब बताउ की समाचार यऽ? और सब जीजाजी ठीके छै। हाँ। कहलू आ केना छै घरे के हाल खबर? घर के हाल तऽ सब कुछ नीक यऽ, अहाँ अपन कहू ने। हमरो ठीक छै। आ दुल्हा के की समाचार यऽ? हुनको ठीक छै। अच्छा, देखै नहि छी कोना गेल? अखने बाहर गेलै यऽ। अच्छा। और सब कहू केना छै? और सब ठीक छै। बौआ सबके नहि देखै छी? सब गेल छै स्कूल पढ़े ला। चलू। अहाँ के काम धंधा केना चलैया? हमर काम धंधा बढ़िया से चलैया। ए, ताहि दुआरे तऽ फुर्सत नहि होइया जे कखन एबै नहि एबै। उहे कए तऽ। दिना सोचै छियै जे जेबै, लेकिन नहि भए हमरा पाबै ना छै। दीदी के बड़ याद आबै, मन तरह घूमऽ जैती, लेकिन हमरा फुर्सते ना मिलै छै। एको दिना टाइम निकाल के अबितियै ने। हेतै, हम जइबै। देखियौ ने, एहि बेर कहूँ मेला होतै ने हाँ। हमरा गाँव में किछु नाम लगैत रहे, हम जइबे टा करब। ठीक छै, ठीक छै, एबरी आउ। आ शिवरात्रियो मे मेला लगै छै। हाँ हाँ। बुझि गेलियै? जी। कहलू की? नाश्ता बना दै छियै। नाश्ता? हाँ। नहि, छोड़ू ने, तुरते चलि जेबै। की कहली, जाइ छलियै ई दऽ कऽ कहली भेट कए लै छियै, बहुत दिना भऽ गेल। पुरवाली ये ए, बुझाइ हसुआ का पिजा का रखब, सार का जीते काटबे, काट काट का पीस पीस बना का, छोटका छोटका पीस बना का, आ तब जे छै से सुनै छियै ने ये तब पिजा का राखू, सार का जीते काटबे, हे, पीस पीस बना। सब केना बुझि गेलै हमरा दाइ? सुनू ने, हम जाइ छी। ये रुकू ना। बाप रे बाप, हमरा सारू के सामने हम एतऽ नहि जायब, हमरा कोनो रास्ता ये देखा दिअ। ओकरा अहूँ पर बुझाइ शंका चलि गेली। हमरा पर? बाप रे बाप, हम नहि रहब। शंका सुनू ने, लू है। हम जाइ छी काते काते। ये जीजा रुकू नहीं नहीं, आओ। हम नहि रुकब। ये कनि रुको ना। अगला गेट खोलू ने। चल गेट चलो खोलू। हम आके देखा मोचोरुआ टुनकी वाला। चल वहाँ चल जाओ। केना मछुआ के पता चलि गेलै हमर जीजा आयल हमरा अंगना घर में केकरो नहीं आबऽ दै। खोलि दै छी घर तऽ आउ। चप्पल छोटका पकड़ा लो, दुई भटका खसलिए या तू तो तते कोनिया पी छी ना, आ खा बेर में माछे खा लिया ले बना। आइए। ए क्या चाहिए? ये ई चप्पल, ई चप्पल मुचुरवा जीजा चप्पलो छोड़ के भऽ गेलै। आब केना के ई चप्पल, ई चप्पल हमर है। तोहर केना के भागलो मर्दन माँ चप्पल जकाँ लगै छै। हाँ हमरे है के, हमर ना गोर फूल जाए है ठंडी महीना में, तऽ ताहि दुआरे बड़का चक्कल चप्पल फैल वाला चप्पल कीन लेलियै। हमरा शंका बुझाइ छौ। कथी के के शंका? आयल छलो बाज? नहि कोइ अहाँके हमरा विश्वास नहि के अति अहाँ सिवाय ये? नहि कोइ आयल छलैया देखी जनकपुर वाली हम तोहर असली घर वाला छु तऽ हँ, आ हमरा नकली के संग- छै अहीं छियै के टकी हमरा संगे झूठ नहीं बाज कोई आयल चलो तो कह ये डरे के कोनो बात नहीं छै कह ना बाज ये मये ये ये रुको ने ये बाज रुको के आयल छलो वो ये कहै छियै कहै छियै हमर जीजा आयल छलैया अरे साढ़ू आयल छला हाँ तऽ कहाँ छी ये ये सुनू ना साढ़ू ये साढ़ू हमर जीजा के हमर भगा देलकै नहीं रे साढ़ू कोना गेलै बाप रे कते दिन लग नहि भेटल छै कहाँ छी बाग हमरा पूरा पिक्चर भी छिया की देखियो कथी ना है आ गेट के बाहर से कहै छलै कथी कथी चक कथी कथी कहै के हंसुआ पिजा के राख सार के कटबै अहाँ बुझै माछ दिया कहै छलै अब नहीं माछ दे नहि कहै छलियै तऽ ककरा तोरा दे कहै हे छलियै भगवान हमरा जीजा के लगलै कि अहाँ ओकरा कहै छी सार के ओ कथी कहै कत्ता लऽ के काटि देबै ओ तऽ डरे भागि गेलै ओइ, कते दूर गेल हेतै चप्पल तप्पल सब छोड़ के भागि गेलै ये कते दूर गेल हेतै देखैया ना बाप रे ये कते हमर जीजा के चप्पल कनी के दई वा घुरै ने लेना अभी माछ खतै के दे है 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 देखा देखा आइ जाउ ना ओ हैयो ये ओतऽ गेलै वाह वाह देखै छी बात जाइ है अयो सालू चप्पल ले ले यौ। ये बिना चप्पल ले लेबै यौ। यौ चप्पल यौ चप्पल ले लेबै यौ। यौ ले लेबै चप्पल यौ। ये जीजा रुकू यौ यौ चप्पल ले लेबै यौ जे चप्पल खातिर काटबै अहाँ यौ। ये यौ, रुकू ले ना लेबै जीजा यौ। ये। यौ सारू ले लेबै चप्पल यौ। जा दियौ। डरा गेलो भरि से साड़ू ओ अहाँके करदानी से भेल खा अरे हम कथी करै छै हम माछ दए कहली कि ओकरे दए कहली तोरा समझाना चाही ना हमरा तोरो में कुल फैद बुझाइया चलू आब छोड़ि दियौ चप्पलो नहि ले गेली आ चप्पल नहि लेलकै तऽ की भेलै चल ना ससुराल में जूता नहि ने दे चप्पले से काम चलेबै बड़का लोभी आ लोभी ससुराल में नहि। न देलकी जूता तखन हमर जीजा के चप्पल ले लेती कहाँ ना आ जीजा के चप्पल बढ़िया छै छोड़ दे जादे बना सार का ये सुनू तऽ हाँ ई निमन बात लागल आँय एते शक करै छियै कि घर आयल पाहुन के तक अहाँ अपन शक के शिकार बना देली कहू तऽ। हम कहलियै हम तऽ कहलियै माछ का काटबै हंसुआ पीजन अरबै जुआल माछ छै कहू तऽ ओ जते हमरा दीदी के बाजैला तऽ हमर दीदी के कते झगड़ा करते ओकर सासुर में कते तोहर बहिन के केहन घर वाला बकलेल अरे ना हमर दोख छै ना अहाँके दोख छै ना साढ़ू के दोख छै एहिमे बात बुझै के दोख छै ये आ अहूँ के दोषी ना कते शक करै छी शौख करऽ पड़तै ना अच्छा चलू आब। तोरा की करियो फ्री छोड़ दियो चल चप्पल पता भेलै नहि ने हमर कहुना दीदी के की जेतै कहै ला है चल की जाइ छै कहै ला चल चप्पल कते नीक लगै छै बाप रे बाप बड़का लोभी अरे चोरवा टुनकी वाला एकरा माथा पर के लए लेबै कनि कला हाँ माथा पर धाले चानी पर बाप रे बाप हे हमर टांगो गोरे जकाँ लगै छै ये जनकपुर वाली बिहार पंचायत चुनाव 2021 के उम्मीदवार अपन अपन क्षेत्र में हमरा से प्रचार प्रसार कराबी और अपन जीत सुनिश्चित करी। संपर्क नंबर 95 70 10 32 54। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो दुनू गोटा के वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।